यौ बजू ने जल्दी जल्दी, घरेमे लोग ताकैत हेतै। की हम बाजब संध्या, अहाँके हम नहि देखै छी तऽ हमरा एक रतो नहि नीक लगैए, लेकिन अहाँ हमरा छोड़ि कऽ केना दूसरा संग बियाह कए लेलियै? सात अहाँके कहली बियाह करू तऽ अहाँ करबे ने केलियै, अखनी बियाह भऽ गेलै तब ई बात बजै लए आबै छियै। हम देखले एक लेवरके आदमी और अहाँ देखले भैंस सनक मोट, फिर भी हम अहाँके बहुत चाहै छी, लेकिन हमर माँ बाप अहाँके पसन्द नहि केलक। एहिमे हमर कोन दोष छै यौ? अहाँके माय बापके हम भैंस नजर अबै छी तऽ हम कथी करियै? हम तऽ अहाँके खातिर रुकल छलियै ने। आब अहाँके माय बाप नहि करा देलक शादी, तऽ एहिमे हमर कोन दोष छै? दोष नहि एहिमे अहाँके यऽ नहि हमर छै, दोष एहिमे भाग्यके छै। अहाँ हमरा नसीबमे नहि छलियै, एहि दुआरे हम कुछ दिन खातिर हम बाहर की गेलियै, एहि बीचमे अहाँ शादी करि लेलियै। जब अहाँ शादी केलियै तऽ एक बेर हमरा अहाँ फोन पर बतेलियै कि हमर शादी भऽ रहल छै? जब हम अहाँके बतेली तऽ अहाँ कहलियै हमर माय बाप नहि मानै छै, तऽ हमर माय बाप तऽ हमरा गला पर चढ़ि कऽ शादी करेलकै ने। शादी करैके मन तऽ हमरो नहि रहै, लेकिन करा देलकै। तऽ हमरा विचारसँ बुझाबै छै बढ़िएँ घर परिवार मिलल छै, सब प्यार करै छै, सब बढ़िआँसँ रखै छै। आब हम तऽ एतबी बात कहब अहाँके कि अहाँ हमरा खातिर वेट नहि करू, अहूँ जाकऽ बढ़िआँ लड़के ताकिके शादी करि लियौ। हमरा बसके बात ई नहि यऽ। हम जब अहाँसँ हम शादी करैके लेल हम वादा केने छलहुँ, जँ अहाँसँ हमरा शादी नहि भेल तऽ हम एहि जनममे कुमारा मरि जेबै मंजूर छै, लेकिन अहाँके सेवा हम कोनो आओर लड़कीके मांग नहि भरबै। एहन नहि छै, बुझलियै? कैले तऽ एकेटा बेटा छै अहाँ माय बापके, पुतोहु करिके नहि लाबि देबै बुढ़वा बुढ़िया तऽ ओहिनाते मरि जायत ने, घरमे तऽ असगरे रहि जेबै अहाँ। जब माँ बाप हमर मनोकामनाके नहि पूरा करि पाबलकै, हमर इच्छा नहि पूरा केलकै, तऽ हमहूँ माँ बापके ओ नहिए करबै जे हमर इच्छा छै। अखनी अहीं कहने छलियै ने कि भाग्य नसीबके खेला छै कहि कऽ, सोच लू ने ई जन्ममे ई नहि तऽ मिललै रामलाल के तऽ की कनिया भेल, छियै। दूसरा जन्ममे अरे मिले जेतै छोड़ा शायद। ई तऽ अनचिन्हारे लगै तो छै। वही दूसरा जन्म पाबैके लेल हम ई जन्म बाप रे, कते तोरा घुलि मिल तपस्या गेल करब छै दू अहाँके गोटा। लेल, आओर अहाँके खातिर हम बैसल छै ई दोसर जीवन संगे रह। अधूरा रखब, हम केकरो अपन हाथसँ मांग हम नहि भरब। एहन नहि होइ छै। देखू, अहाँ शादी करू, भले भेटैके रहतै ने तऽ हम कहियो कहियो अहाँके भेट जायब, लेकिन अहाँ शादी करि लियौ, ओहिनाते नहि रहू की। अब जे अहाँसँ हम भेटै लए आयब कोन मुँह लए कऽ? अहाँ केकरो आओरके अर्धांगिनी भऽ गेल छी, आब हमरा अहाँसँ नाता रिश्ता टूटि गेल यऽ। जब अहाँके हम कहने छलहुँ कि हम अहाँके बिना नहि जी सकै छी, अहाँके बिना हम नहि रहि सकै छी, फिर भी अहाँ एहि बातके वादा तोड़लियै तऽ हमहूँ ठानि लेने छी। आओर हमहूँ जब अहाँके हम कहने छलहुँ कि अहाँसँ दूर भऽ कऽ हम जिन्दा नहि रहि सकै छी, फिर भी अहाँ हमर वादा तोड़ि देलियै, ओनाही हम अपन माँ बाप बड़ी दुनिया जे देखते त खूब जलता। आय टोली का क्या था हो? तोरा हमर सबके काम लिस्ट। आय आय ए देखै छी की? मोलिया हम घुमा देबो, हम बेची बुझै छी। ई हमर भैंसुर छी, नहि मारू ने। एना ई देह पर किया गेलियै? एकरा देखै नहि दै छलै की? नहि देखै छी, अनहर छै। आन्हर छै? हँ, नहि मारू ने। टोली का क्या थी रे? हाय छोला क्या थी रे? मोलिया हम घुमा देबो, इसला तू हमरा बोले लाबै छी। आय क्या क्या छी रे? हो। हाँ? आदि या आज जे हमर चपल कोना गेलै रे? हाँ। अच्छा, तोरे खोजल गेल छलियै आ रामलाल भैया खोजल गेल छलियै। हाँ। अच्छा से पिना। या कथी ला, की भेलौ छै? अखने एकरा देख गिरल ना। हाँ। चिन्हल के छलै? ना तऽ। एगो छलै रामलाल के कनिया छलै। हाँ। आ उ छोड़ा के नहि चिन्हलियै या। कोना छै छोला के पकल था? ओकरा कहऽ पड़तै, देखै छी ने गाम में एहन काम कर रहल छै, कहू तऽ कते नाम खराब हेतै। देखली तऽ तोही ना। हाँ। हम तऽ देखबो ने केलियै, हम तऽ देहा में खसि पड़लियै, वएह दुनू टा रहै ने। वएह छलै, ओकर कनिया छलै। ओकर भाय छलै। हाँ, ओ छोड़ा के पकड़ा पड़तै, मारऽ पड़तै ओकरा। अपन गाम के कनिया से फूस लेना ई गलत बात छै ना। हाँ तऽ चिया ना, तऽ चल तऽ। चल। या।